छै से 8 प्रकारके होइ छै, जाहिमे भऽ गेल कॉस्मेटिक प्रोडक्ट छै, ओहिमे एक्सपायरी डेट कैला नहि रहै छै। फाउंडेशनके जे इन्ग्रीडियंट होइ छै से बेसिकली 5 टाइपके होइ छै ने। कोनो भी फाउंडेशनके पैकेजिंग पर यदि अहाँ कोनो भी कोन लिखल देखबै तऽ एकर मतलब भऽ गेलै ओ सिलिकॉन बेस छै। ई जे जब ऑयल बेस छलै, वाटर बेस छलै, फाउंडेशन सब छलै, वैक्स बेस छलै, तऽ सिलिकॉन बेस्ड कैला। प्रणाम सब जना के, यदि अहाँ हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। तऽ अपना सब कंटिन्यू रखै छी कि अपन सबके प्रोफेशनल मेकअप सबके बारेमे। तऽ जेनाकि प्रोफेशनल मेकअपके बारेमे अपना सब पहिला कथी जनलियै कि अपन सबके स्किन टाइप सब की होइ छै, एंड then skin टाइपके हिसाबसँ प्रिपेयर केना कयल जाइ छै, आओर अपन सबके स्किन प्रिपेरेशनके स्टेप सब जेनाकि भऽ गेलै क्लींजिंग, टोनिंग, मॉइस्चराइजिंग, तकर बाद भऽ गेलै primer and then colour correcting, and next step अबै छै अपन सबके फाउंडेशन। तऽ जेनाकि हम पुरनका वीडियोमे अहाँ सबके एक्सप्लेन केली कि स्किन टोन आरो अंडर टोन की होइ छै ने, तऽ तेहने आइ चाहिँ हम अहाँके एक्सप्लेन करऽ जायब फाउंडेशनके बारेमे ए टू जेड और basically the science behind the foundation. आइ अपना सब जनै छी साइंस बिहाइंड the foundation, कि फाउंडेशन केना बनै छै, एंड then ओकर जे पैकेजिंग रहै छै से के तकर मतलब की होइ छै, एंड then ओ जे बनै छै तऽ अपन सबके स्किन टाइपके हिसाबसँ केहन फाउंडेशन अपना सबके लेबऽके चाही और फाउंडेशनके की की प्रकार सब होइ छै, से चीज सब हम आइ एक्सप्लेन करब। तऽ बिना देरी केने चलू शुरू करै छी आइके वीडियो, let's start. सबसँ पहिला अपना सब बुझै छी कि फाउंडेशन कथी होइ छै। फाउंडेशन एगो कॉस्मेटिक बेस मेकअप प्रोडक्ट भेलै। तऽ फेर क्वेश्चन अबै छै कि कॉस्मेटिक प्रोडक्ट की भेलै। तऽ कॉस्मेटिक प्रोडक्ट ओ प्रोडक्ट होइ छै जे अपन ह्यूमन बॉडीके एक्सटर्नल बॉडी पार्ट पर यूज कयल जाइ छै to modify that body part, जाहिमे अपना सबके परफ्यूम सेहो अबै छै। तऽ बहुते आदमी सबके क्वेश्चन रहै छै कि जे कॉस्मेटिक प्रोडक्ट छै ओहिमे एक्सपायरी डेट कैला नहि रहै छै। तऽ की होइ छै कि अपना सब कोनो भी कॉस्मेटिक प्रोडक्ट जे 30 महीनासँ ज्यादा यूज करऽ सकै छी ओहिमे चाहिँ एक्सपायरी डेट नहि अबै छै। तऽ तेहने भऽ गेल अपन सबके फाउंडेशन सेहो। तऽ फाउंडेशनके की होइ छै कि 30 महीनासँ ज्यादा यूज करऽ सकै छी, ताहि लए ओहिमे एक्सपायरी डेट नहि होइ छै। तऽ फाउंडेशनके बारेमे बुझऽसँ पहिले अपना सब बुझै छियै एकर एक्सटर्नल चीज ने। तऽ अहाँ लग कोनो भी फाउंडेशन अछि तऽ अहाँ लऽ लिअ। हमरा लग ई दूटा छै, एगो छै मिल एल ए कलर्सके एंड then एगो भऽ गेलै ई मिलानीके। तऽ एकर जे डब्बा अछि ओकर अहाँ एक्सटर्नलमे देख लियौ पैकेजिंगमे। तऽ पैकेजिंगमे अहाँ देखबै एहिठमन मेंशन कयल गेल छै। एहिठाम जेनाकि अहाँ देख सकै छी मुन्ना खुलल छै और 18 महीना लिखायल छै। तेहने अहाँ मिलानीके देखबै, एहिठमन मुन्ना खुलल छै और एहिठमन अहाँ देख सकै छी कि 12 महीना लिखायल छै। तऽ एकर मतलब की भेलै कि ई प्रोडक्टके खोललाके बाद, मुन्ना खोललाके बाद अहाँ 12 महीना तक यूज करऽ सकै छियै। तेहने ई एल ए कलर्सके मुन्ना खोललाके बाद अहाँ 18 महीना तक यूज करऽ सकै छियै। ई भऽ गेलै अपन सबके एक्सटर्नल पैकेजिंग। और अहाँ देख सकै छी एहिठमन साइन छै रिसाइकल, एकरा रिसाइकल करऽ सकै छी। और ई जेना क्रुएल्टी फ्री के छै तऽ ई चाहिँ कोनो एनिमल सब पर यूज नहि कयल गेल छै। और जेनाकि एहिमे देख सकै छी एहिमे कोनो ओहन साइन नहि छै, तऽ एकरा रिसाइकल नहि कयल जा सकैए। तऽ से भऽ गेलै अपन सबके एक्सटर्नलके बारेमे। तऽ आस जे एकर एक्सटर्नल पैकेजिंगके बारेमे क्लियर भेल हैत। तकर बाद आब बुझै छी एकर इन्ग्रीडियंट्स, फाउंडेशनके इन्ग्रीडियंट्स सब की होइ छै, कथी सबसँ बनै छै। फाउंडेशनके जे इन्ग्रीडियंट होइ छै से बेसिकली 5 टाइपके होइ छै ने, 5टा चीजसँ बनै छै। जे भऽ गेलै अहाँके सॉल्वेंट, तकर बाद एक्टिव इन्ग्रीडियंट, तकर बाद भऽ गेलै एक्सिपिएंट, तकर बाद एडिटिव्स आरो करेक्टर्स। तऽ ई चीज अहाँके क्लियर भेल कि 5टा चीजसँ बनै छै। तऽ सबसँ पहिले अबै छै कि सॉल्वेंट। सॉल्वेंट मतलब की भेलै, तऽ आब कोनो भी चीज जे अहाँ बनबैत हेबै तऽ कथू लऽ कऽ तऽ घोलैत होबै ने, जेनाकि पानिए लऽ कऽ घोलै छियै, तऽ ओ भऽ गेलै अहाँके सॉल्वेंट। जेनाकि आब फाउंडेशन कथीसँ बनैत होतै, कि तऽ पानिसँ घुलैत होतै, कि तऽ ओहिमे के कथी यूज करऽ सकै छी, ग्लाइकोल यूज करऽ सकै छियै, या फेर ओहिमे अपना सब अल्कोहल सेहो यूज करऽ सकै छियै। तऽ ई भऽ गेलै एकर सॉल्वेंट। तकर बाद अबै छै एहिमे एक्टिव इन्ग्रीडियंट्स। तऽ ओहिमे यूज करऽ सकै छियै अहाँ फैट या फेर ओ ऑयल्स ने। तऽ ई चीज भऽ गेलै अहाँके एक्टिव इन्ग्रीडियंट्स। तकर बाद अबै छै एक्सिपिएंट। तऽ एक्सिपिएंट भऽ गेलै कि टेक्सचर, कि मतलब टेक्सचर केहन छै। आब जेना मिलानीके देखबै तऽ अहाँके टेक्सचर रहत एकदम कनिक मोट रहै छै ने, कलर भऽ गेलै बेसिकली, से भेलै टेक्सचर। तकर बाद भऽ गेलै एडिटिव्स आरो करेक्टर्स, कि ओकरा जे प्रिजर्व करऽके लेल या ओकर क्वालिटी या फेर लॉन्ग लास्टिंग बनाबऽके लेल या फेर ओ हाई क्वालिटी बनाबऽके लेल जे यूज कयल जाइ छै, ओ भऽ गेलै अहाँके एडिटिव्स आरो करेक्टर्स। आशा अइ जे एते चीजसँ अहाँ बुझने होबै कि फाउंडेशन बेसिकली कथीसँ बनै छै, एकर इन्ग्रेडिएंट सब कथी होइ छै ने, एकर इन्ग्रेडिएंट सब कथी होइ छै से अहाँ केना बुझबै। तऽ ओ चीज हम एक्सप्लेन करऽके लेल हम अहाँके ई दूटा पैकेज देखबै छियै ने। तऽ जेनाकि अहाँ एहिमे देख सकै छियै, एहिमे लिखायल छै अहाँके वाटर ने। एकर मतलब भऽ गेलै कि एहिमे अहाँ देख सकै छी एहिठाम वाटर लिखायल छै, तऽ ई भऽ गेलै वाटर बेस्ड। तहिने ई एल ए कलर्समे देख सकै छी, एहिठाम लिखायल छै अहाँके वाटर। अहाँके देखाइए कि नहि? एहिठाम देखबै, एहिठाम वाटर लिखायल छै, तऽ ई भऽ गेलै वाटर बेस्ड। तऽ दुनू वाटर बेस्ड छै। तकर बाद अहाँ एहिमे देख सकै छियै लिखायल छै कि ई भऽ गेलै सॉल्वेंट ने। एंड then तकर बाद एहिमे लिखायल छै कि ई डाइमिथिकोन या बोटलिन ग्लाइकोल। तऽ एहिमे यूज कयल गेल छै सॉल कथी कहै छै कोन, जहाँ कोनो भी प्रोडक्टके जे पैकेजिंग छै, यदि ओहिमे कोनो भी फाउंडेशनके पैकेजिंग पर यदि अहाँ कोनो भी कोन लिखल देखबै, तऽ एकर मतलब भऽ गेलै ओ सिलिकॉन बेस्ड छै। तऽ ई भऽ गेल अहाँके सिलिकॉन बेस्ड फाउंडेशन। तकर बाद एहिमे भऽ गेलै कि अहाँके जेना लिखायल छै कि कथी कहै छै एहिमे टेक्सचर। तऽ ई टेक्सचर एहिमे अहाँ देख सकै छियै, जेनाकि लिखायल छै एहिमे हाई कवरेज लिखायल छै। जेना कवरेज लिखायल छै ने, तऽ कवरेजसँ अहाँ बुझि सकै छियै। जेना एहिमे लिखायल छै हाई पिगमेंट ने, तऽ ई भऽ गेलै अहाँके टेक्सचर हाई छै। तकर बाद भऽ गेलै एहिमे एडिटिव्स आरो करेक्टर्स। तऽ एहिमे चाहिँ देख, एहिमे चाहिँ आब जेना एसपीएफ छै या फिर ओकरा लॉन्ग लास्टिंग बनाबलके लेल लॉन्ग वियरिंग जेना एहिमे लिखायल छै ने, तऽ एहिमे चाहिँ उ चीज सब कथी सब यूज कयल गेल छै। जेनाकि एहिमे अहाँ देख सकै छियै पोटासियम सॉर्बेट या हेक्सा तेल या फिर प्रोपलिन कार्बोनेट। तऽ ई चीज सब यूज कयल गेल छै एकरा बनाबऽके लेल। तऽ ई भऽ गेलै एकर सबके इन्ग्रेडिएंट्स। तऽ अपना सब बुझै छी कि फाउंडेशन कथी छै। तऽ फाउंडेशन बेसिकली भेलै अपन सबके दूटा चीज सब रहै छै, पिगमेंट आरो फिलर। तऽ पिगमेंट की होइ छै आरो फिलर की होइ छै, ओहिसँ बुझै छी कि अपना सब फाउंडेशन खासमे दूटा दू टाइपके फिनिश दै छै, कि तऽ अहाँके डीवी फिनिश देत कि तऽ मैट फिनिश देत। तकर बाद ई जे पिगमेंट आरो फिलर भेलै, तऽ पिगमेंट कथी भेलै? पिगमेंट बेसिकली भेलै कि कलर कतेक यूज कयल गेल छै ओहिमे। आब जेना कोनो भी फाउंडेशनमे कतेक कलर यूज कयल गेल छै, तऽ अहाँके कोनो भी फाउंडेशन जतेक ज्यादा कलर यूज कयल गेल हेतै, ओतेक ओ मैट फिनिश देतै, ओ ड्राई बेस्ड रहतै ने। तहिने तकर बाद अहाँके भऽ गेलै ई फिलर्स। तऽ फिलर भऽ गेलै अहाँके वाटर, ऑयल आरो वैक्स। आओर ई जतेक ज्यादा यूज कयल रहै छै, ओतेक अहाँके डीवी फिनिश दै छै। ई बेसिकली हाइड्रेटिंग आरो मॉइस्चराइजिंग फिनिश देलक। तऽ अपना सब ऑयल बेस्ड जे फाउंडेशन सब होइ छै, से सब चाहिँ अपना सब ड्राई स्किन के लेल यूज कर सकै छियै। तहिने वाटर बेस्ड फाउंडेशन छै अपना सब जेकर सबके ऑयली टू कॉम्बिनेशन स्किन छै, हुनका सब पर यूज कर सकै छियै। तकर बाद अबै छै ई वैक्स बेस्ड। तऽ वैक्स बेस्ड फाउंडेशन चाहिँ लगभग से हरेक स्किन के लेल फेवरेबल रहै छै, हरेक स्किन टाइप्स पर यूज कर सकै छी। आब क्वेश्चन छै कि ई सिलिकॉन बेस्ड, तऽ ई क्वेश्चन ई छै कि जे जब ऑयल बेस्ड छलैए, वाटर बेस्ड छलैए, ई फाउंडेशन सब छलैए, वैक्स बेस्ड छलैए, तऽ सिलिकॉन बेस्ड कैला एलै? तऽ की भेलै कि अपन सबके वर्ल्डमे एचडी कैमरा सब एलै। तऽ एचडी कैमरा सब जे अबै, तऽ ओहिमे की फोटो जे खींचै से एकदमे जूम कऽ कऽ जे माइक्रो पार्टिकल सब रहै छै, सेहो चीज सब अबै। तऽ ओहिके लेल चाहिँ सिलिकॉन बेस्ड फाउंडेशन एलै, जे चाहिँ एकदम ओ सब बनल रहै छै, एकदम माइक्रो पार्टिकल पार्टिकल्स एकदम माइक्रो रहै छै, एंड then filler एकदम हाई रहै छै और पिगमेंट एकदम लो रहै छै, सो that कि अपन सबके एकदम स्किन टेक्सचरके रहोस् एंड हाई एंड प्रोडक्ट सब रहै छै। तऽ फोटो जे अबै छै से एकदम नीक अबै छै। सो अपना सबके यदि कोनो भी फोटो शूट करऽके, वीडियो शूट करऽके अछि, तऽ ओहिके लेल अपना सब यूज कर सकै छियै सिलिकॉन बेस्ड फाउंडेशन। तऽ ई सब भऽ गेलै साइंस बिहाइंड the foundation, कि फाउंडेशन कैला होइले, केना एलै, कथी सब इन्ग्रेडिएंट सब होइ छै। आब अपना सब बुझै छियै फाउंडेशन कते प्रकारके होइ छै। तऽ फाउंडेशन बेसिकली की भेलै, कथला यूज होइ छै ने? फाउंडेशन कथी होइ छै? फर्स्ट फाउंडेशन अपन सबके स्किन टोनके इवेन करै छै, पिगमेंटेड एरिया सबके नुकबै छै, डार्क स्पॉट सबके नुकबै छै और अपन सबके जे बेस जे होइ छै, मेकअपके बेस, ओकरा चाहिँ एकदम स्मूथ फिनिश दै छै। तऽ ई फाउंडेशन होइ छै कएटा प्रकारके? तऽ अपना सबके फाउंडेशन जे होइ छै से 8 प्रकारके होइ छै, जाहिमे भऽ गेलै अपन सबके लिक्विड बेस्ड फाउंडेशन, तकर बाद भऽ गेलै cream based foundation, stick foundation, powder foundation, mousse foundation, serum liquid foundation, HD air brush finish foundation and then mineral foundation भऽ गेलै। अपन सबके की होइ छै? 8 प्रकारके फाउंडेशन भऽ गेलै। तऽ ओहिमे जे ई लिक्विड फाउंडेशन छै से से केहन होइ छै? ई चाहिँ अपना सबके मीडियम टू शेयर कवरेजवला फाउंडेशन, शेयर कवरेज दै छै। एंड then हरेक स्किन टाइपके लागि फेभरेबल रहै छै, हरेक स्किन पर यूज करऽ सकै छी। आओर ई नेचुरल या ड्यूई या मैट फिनिश, सब टाइपके फिनिश, सब टाइपके अबै छै। तकर बाद ई क्रीम फाउंडेशन भेलै। तऽ क्रीम फाउंडेशन भऽ गेलै अहाँके ड्राई या लॉन्ग लास्टिंग दै, लॉन्ग लास्टिंग रहै छै। ई मैच्योर स्किन पर यूज होइ छै, मैच्योर स्किनके लागि एकदम नीक रहै छै। तकर बाद भऽ गेलै स्टिक फाउंडेशन। तऽ स्टिक फाउंडेशन जे भऽ गेलै से पूरा फुल क्रीम रहै छै। ई चाहिँ नॉर्मल स्किन पर या ड्राई स्किन पर अहाँ यूज करऽ सकै छी। तकर बाद भऽ गेलै पाउडर फाउंडेशन। ई चाहिँ ऑयली स्किनके लागि नीक रहै छै आओर ई लाइट टू मीडियम कवरेज रहै छै। आओर ई पाउडर फाउंडेशन अहाँ कोनो भी लिक्विड फाउंडेशन या दोसर फाउंडेशनके बाद यूज करब तऽ बेटर रहतै, कियाकि एकदम ज्यादा लाइट रहै छै, कनिक देर बाद चाहिँ स्किन टेक्सचरमे कन्वर्ट भऽ जाइ छै। तकर बाद भऽ गेलै मूस फाउंडेशन। तऽ मूस फाउंडेशन ओतेक ज्यादा तऽ नहि छै, लेकिन ई चाहिँ ऑयली आरो कॉम्बिनेशन स्किन पर यूज करऽ सकै छी आओर ई लाइट वेटके रहै छै। तकर बाद भऽ गेलै सीरम लिक्विड फाउंडेशन। तऽ ई अपना सब बेसिकली चाहिँ नो मेकअप मेकअप लुक्स जे करै छियै, ओहिमे चाहिँ सीरम फाउंडेशन एकदम यूजफुल रहै छै। ई चाहिँ एगो ड्राई स्किनके लागि एकदम नीक रहै छै आओर एकर टेक्सचर एकदम थिन वाटरी रहै छै आओर ई कवरेज चाहिँ एकदम लाइटसँ मीडियम दै छै या फुल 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 फिनिश सेहो दै छै, फुल कवरेज सेहो दै छै। तकर बाद भऽ गेलै नेचुरल या फिनिश या ग्लास लाइक जे फिनिश रहै छै, ताहिके लेल चाहिँ अपना सब सीरम फाउंडेशन यूज यूज कर सकै छियै। तकर बाद भऽ गेलै एच डी एयर ब्रश ए फिनिश फाउंडेशन। ई चाहिँ भऽ गेलै अहाँके मीडियम चाहिँ एकदम फुल कवरेज दै छै एंड then finish चाहिँ एकदम फ्लॉलेस आओर स्मूथ दै छै। आओर स्किन टाइप अपना सब बेसिकली सेन्सिटिव या एक्ने प्रोन स्किन पर यूज कऽ सकै छी। तकर बाद भऽ गेल अपन सबके मिनरल फाउंडेशन। मिनरल फाउंडेशन जे छै से अपना सब यूज करै छियै सेन्सिटिव या जकर एक्ने बहुत जल्दी चलि अबै छै, तऽ हुनका सब पर चाहिँ अपना सब ई मिनरल फाउंडेशन यूज करऽ सकै छियै, जे एकदम नेचुरल आओर स्किन फ्रेंडली फिनिश देलक। एहिमे लाइट टू मीडियम कवरेज रहै छै। तऽ ई भऽ गेलै अपन सबके फाउंडेशनके ए टू जेड। आशा अछि आइ अहाँ फाउंडेशनके साइंस बुझने हैब, फाउंडेशन कथीसँ बनै छै, केना बनै छै, कथी ला यूज कयल जाइ छै, कते प्रकारके होइ छै आओर अहाँ सबके कोन स्किन टाइप छै, ओहि हिसाबसँ अहाँ फाउंडेशन यूज करऽ सकै छियै। तऽ आइके लेल एतनिए। यदि हमर वीडियो अहाँ सबके लेल लाभदायक भेल तऽ एकरा लाइक करब आओर हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब। आओर यदि कोइ सीखै छथिन या सीखऽ चाहै छथिन मेकअपके बारेमे, तऽ हुनका लग ई वीडियो जरूर शेयर करब। धन्यवाद।